मैयो गे, एको गो नहि मिलै छै एहि गाँवमे गे। गे, केकरो नहि छै से गोदना गोदबै के मन छौ गे? गे दीदिया सब गे, गोदनवा गोदाइ ले गे। गे कनिया मनिया सब, बोंगहा के कोई कोई छौरो सब नहि निकलै छै जे अपना घरवाली के गोदनवा गोदाइ देतै? केहन सब भऽ गेलै से गे? दीदिया सब गे, भौजी सब, कोई छियै गे? गे, गोदना गोदा ले ने गे। अयो मैयो, कोई नहि मिल रहल छै। केहन गाँव आबि गेलियै गे के एकोटा कोन जे छै से भऽ गेलै जमाना, गोदनमे नहि गोदाबै छै। हमर साउस सब आबै छलै तऽ कते जे छै से तुरंत फुर्सत नहि होइ छलै गोदना गोदैत गोदैत। एकटा नहि मिलै छै ये गोदना गोदेबै ये? ये नहि कोइ छियै ये गोदना गोदेबै? ये गोदना वाली, गोदना वाली, ये गोदना वाली, अहें के हम खोजै छली। हमरा खोजै छलियै? हाँ, हमर कनिया कहलकै छल जे परसू खुना आयल छली ओहि टोला में। हाँ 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 देखियौ, देखियौ। तऽ अहाँ के कहावत में नहीं कि खोजो गली गली आ मिली अपनी गली। अच्छा, गोदना गोदेबी? हम नहीं गोदना गोदेबै, हमर बहू गोदना गोदेतै। रे, त तऽ जे छै से बहुत रंग बिजली तोहर बहू हतो रे। कते तू शौक के छै रे जे घरवाली के तू गोदना गोदेबी। उ टोला में गेली हन, ओहि अंगना के मनसा उ तऽ जे छै से दौड़ले हन लाठी लऽ कऽ, हे जो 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 जो, हम अपना घरवाली के नहि गोदना गोदेब रे। गोदना गोदवाइ छै तभी शुद्ध होइ छै, पता सही बात छौ? कहै छियै अहाँ। हें, तऽ चल ने, हमर कनिया के बड़ा मोन लागल छलै। कोने छौ अंगना? बस एनहे भेल बगल में हमर। रे रे रे, चल। आ मन होते तऽ हमहूँ गोदवा लेबै। सुइया मोट है कि पातर? हैं? सुइया मोट है कि पातर? अहाँ नहि जा सकै छियौ। ओतऽ वाली, ये ओतऽ वाली, देखियौ कत्ता कोम है। देखियौ, है बजा के लेली पकड़ के गोदना वाली के। अहाँके शौक शौक लागल छल गोदना गोदाबे के, देखियौ यौ। ए रे, तोरा तऽ लगै छौ नये बियाह भेल हन रे। कहाँ, 3-4 महीना भेलै हन, अखन तक एकोटा धियो पुता नहि भेलै हन। तें तऽ बहुत जे छै से शौकीन तू लागै छै रे, बहुत शौकीनदार जे छै से कनिया लागै छौ गे। गे, कथी मुँह देखै छी गे? गोद दियौ ने। गे, एतऽ तऽ कुछ बिछा ने गे, तब नहि छै से गोदबौ। कुछो बेच बिछबै वाला बोरा उरा देखियौ ने, लाउ ने। ला ने गे। तब और सब बताउ। हाँ। अहाँके बियाह भऽ गेल कि कुमारे छी? हमरा हमरे हाथ नहि पकड़ रे, हमरा हाथ हम पकड़ै छै। पूछै छी, बियाह भऽ गेल कि कुमारे छियै? रे। आँय? एखन की बतैयौ। नहि, सिन्दूर नहि केने छी, ताहि दुआरे कहै छी। रे, तू ई की बाजि रहल छी गे? बैठ बैठ। बैठू ने। कहलियै जे कोन गोदना कोन फूल पारबी, चमेली के फूल के गुलाब के फूल कि कमल के फूल? कथी रंग बिरंग के जे छै झुलनी गोदना वाली पारि दै छै, बता ने गे। आये, ई कौड़ी काल में केला चिपका लेने छियै? रे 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 रे, कथी तू हमर देखै छी रे? ई कान में के कौड़ी। रे, ई नजरिया छै। तोरा पता छौ जे गांव सब में जाइ छै? पिछले महीना में गेल रहिए ने? हाँ। तऽ अहिना आयल रहिए तऽ गोदनमा गोदलकै, अपना सै के नाम लिखेलकै, अपना गर्लफ्रेंड के नाम लिखेलकै, ओकर घर वाली ओ लिखेलकै, फेर ओकर घर वाला अपन बहू के नाम लिखेलकै, फेर घर वाली ओकर लिखेलकै गर्लफ्रेंड के नाम? हाँ। या बॉयफ्रेंड के नाम लिखेने है? घर वाला लिखेलकै। अच्छा, घर वाला, हाँ हाँ। तऽ दुनू में दुनू के नाम लिखते लिखते सुनू ना। एहन के हमरा पेश देलक। सुनू ना, हमरा हाथ पर हमरा बहू के नाम लिख दिया, एकरा हाथ पर एकर सै के नाम लिख दियो। पता छौ जे कते पाइ लगतै? केते? कते लेबै? तो अपन नाम जे लिखेबही, हाँ, एहि पर अपना हमर नाम, बहू के नाम, हाँ, तऽ 551 रुपया लगतौ। माय के माय ये। अगर फूल पर अभी गुलाब के तो 100 रुपया लगतो, चमेली के फूल पर अभी तो 200 रुपया लगतो, कमल के फूल पर अभी तो 450 लगतो। अब बता, ए सब चीज में चूज कर, कथी पार दियो? हमरा कोनो फूल न चाही। आँय? चाहे जते रुपया लगतै हम देब। हाँ। लेकिन एहिठाम दिल पार कऽ ओहिमे हमरा सै के नाम लिख हमर नाम एहिमे लिख दियो। अच्छा। एहिमे दिल पार के। दिल में रहबै हम दुनू प्राणी। अच्छा। हाँ। रे दिल यहाँ पार ले छै, दिल में एतऽ हम पारि देबो ने। जतऽ अहाँके पारे के एतऽ पारि दू। एतो अगर पारे के तऽ एतो पर पारि सकै छी। हाँ। ढोरी में पारे के तऽ ढोरियो में पारि सकै छी। हमर कनिया बड़ा शौकीन है गोदना के। अच्छा से छौ। हाँ। लेकिन पैसा ने सब दी हमरा, पैसा ने बेमानी अरे करिए। जते कभी तेते पैसा हम तोरा देबो। पैसा के जे लिए तू जे चिंता लगतै कथी ला से करै दे, छी? हमरा से सब बड़का कोनो रुपैये छै। अच्छा तऽ देखी ई पहिले अहाँ गोदा लिअ ने, ओहिके बाद तऽ तेहन एकरा प्यान के झांसा में फंसेबै, एको गो रुपया नहि देबै, फ्रीए में एकरा भगा देबै। चल। गोदा लिअ ना। रे हाँ। एक गोटा इनाम बख्शती, तू जे छै से बेईमानी नहीं करी है। ये नहीं करब अहाँ। अरे गोदू जे ना। कहबै से अहाँके देब हम, खुश हाँ। कऽ देब अहाँके, चिंता केला करै छी? अहाँ खाली गोदियो ने नीक से। उतर ही राजा साये लई एक नाटिनी ओ रे जान रे जान रे दर्द करे है ये। पैसिर गेलै दर्द पर दर्द अंगा पिसने रहू। नाया घर बोरे जान रे जान रे बैसिर हाय, हाय, गेलै। हाय, हाय, रुकू, हमरा कनिया के दर्द करे है, कनि हमरा बर्दाश्त नहीं होइया, छोड़ दियौ, नहीं गोदेबै, रे नहीं रे गोदेबै, रे छोड़ दियौ। रे रे कनिया के दर्द करै छौ रे, नाम जे लिखा रहल छी से त ई जिंदगी भर के है, नाम छै। त लोक के चल, सुइया ई रहे नामे अभी भेलो न, आब नाव बोल त अपन। लोक के सुइया रहे पतला है, एते मोट से जे गोदै छै तऽ दर्द नहीं करतै, दुखेतै रे, नहीं? ई नाम अभी भेलो, नाम अभी अभी जे शुरुआत भेलो, आब नाव बोल, आब पूरा नाम लिखबै एतऽ तक, दर्द केना होइ छै? नाम रे, लिखू ना एतऽ पर, मंगला एंड शनिचरी। मंगला, मंगला नाम छौ रे? हाँ, हमर मंगला, एकर रे शनिचरी। मंगला तोर नाम के रहलो रे? एहि दुआरे कि मंगल दिन जन्म भेलियै छल ना। आइए शनिचरी कहै छी रे? शनिचर दिन जन्म भेल छलै। अच्छा से बात छौ। हाँ। दुनू गोरा एके ठाम छियै। आ, सुन। एगो आर एगो हमर भौजाई है, हाँ। से बुध दिन जन्म भेल छलै, ओकर तब ओकर नाम बुधनी है। हाँ। एगो शुक्र दिन जन्म भेल छै, ओकर नाम सुकनी है। ए, आ हमर माय बृहस्पति दिन जन्म छै, ओकर नाम बृहस्पतिया है। हाँ? हाँ। रे तो आ हमर भाई रवि दिन जन्म लै छल, तेकर नाम रविया है। रे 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 की बोलै छी तू रे? सही बात। हमर दादी सोम दिन जन्म लै छल, तेकर नाम सोमनी है। ठीक छै, लिखै छियौ। लिखू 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 लिखू। सब बुझियौ एक अथिये में जन्म लै छल, जते 7 गो सप्ताह होइ ने है, हाँ। सप्ते सप्ते जन्म लै छल हर सप्ताह में, तैं दुआरे नाम पड़लै। कनी धीरे धीरे लिखू ना। हे बड़ दर्द कनी करैया। धीरे धीरे भोंकबै, दर्द करे, ज्यादा दर्द करतै तऽ हम गोदेबो नहि करब। ठीक छै, ठीक छै, तब धीरे धीरे। हाँ। गोदन माँ गोदाइला हे सुंदरी रनिया, गोदन माँ गोदाइला, बाप रे, दाँत बहिया पिसने पर लिखिया तू सैया के नाम है, बहिया पर लिखै छी सैया के नाम है, गोदन माँ गोदाइला हे तू सुंदरी, गोदन माँ गोदाइला, दानो हे दक्षिणा में कानो के सुना लबा, दानो हे दक्षिणा में काना के सुना लबा, आरो त लेबा हे, आरो त लेबा औठिया हे तू गोदन माँ गोदाइला ई हे छोटका तू सुंदरी, गोदन माँ गोदाइला। ए कते अलकल के जे छै से तोहर बहू छौ रे। है, हमर बहुत सुकुमार है करा, तब ओते अथी से गोदै छै, देखियौ तऽ बाप गे रे, पूरे हाथ। ओते गो बड़ा तू मरद के सम्हारै छी आ एतनी जे छै से पतला तोरा सुइया नहि सम्हरै छौ। बेचारी तनी हैं? कथी ले बात बजै छ तू? गे हम तऽ सही बजै छियौ गे, सही दुलरी। ओते गो मरद से बेसी दर्द है सुइया में छी। ई तू के बाजि रहल छी रे मनसा? देखी तऽ अपना बहू के गोदना गोदैलो, देखी तऽ अपन नाम पर गलती कहाँ भेलो। अभी नाम पर एले हँ? हैं? नाम कहाँ कुछो बुझाइ दे। आब जे छै से एक अंग छूटल छौ, पहिले पैसा ला तखने हम पूरा करबो। ए काम भेले ने, एकरा पहिले पैसा चाही। रे, ई लोग की पहिले बाजि काम रहल करे छी? तब ने पाइ लेबै। दही पहिले। पहिले काम पूरा करियौ ने। ये अहाँ लिखू ना, टेंशन कथी ले लै छह? एक जोड़ा साड़ी साया ब्लाउज देब, ऊपर से निछाउर देब आ जे अहाँके रेट यऽ सेहो देब। सब चीज दऽ देबही? तब कथी ये, हम कोनो ठक ठठेरिन वाली छी हमसब? देख, हमरा सैं के नाम लिखाबै छी, जग दुनिया में एके गो तऽ हमरा सैं आ ये। एके गो अक्षर ओहिमे बचल छौ। हाँ तऽ लिख दियौ। आ तकर बाद तोरा सैं के लिखबै छी, लिख दे। नहि तऽ नमे मंगला से के बजऽ मग भऽ जैतै। तऽ मग भइए तऽ एगो अक्षर तो पैसा नहि देबही पूरा तखन की करियौ हम? लिख लिख। धीरे धीरे गोदी है नंदिनी गै सैया के रानमु गे ना, नंदिनी गै सैया के रानमु। लेने रहू ना। गे नाम नार लिखी लिखी भेजी है तोहू सैया के रा नाम ले भऽ गेलो पूरा। आब ला अथी पैसा ला। सुन जल्दी ला। जाओ ना, जाओ लेने आइयो त, जाओ। ठीक छै। जाओ। जल्दी ला, जल्दी ला। गे लखन एली रहे? है हमर घर वाला हाथ पड़लखिन त हम दौड़ल चलि ठीक छै। एलियै। जो अखन झाड़ लियो हन ने। सुनू ने। हाँ। ये बाप रे। यौ सुनू ने। की? झरबाइए लै छियै। नहीं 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 नहीं। बाद में झरबायब, बाद में झरबायब, जाओ ना। जखन हमरा सबटा इनाम बख्शी पूरा करबी तखने हम जाके जे झाड़बो। यौ नहीं तो हाँ? अगर ए ना नटिनिया झाड़बै, अहाँ जेना लड़ाइ झगड़ा कऽ के भगेबै तऽ बाप रे हमर डेन फूलि जेतै, हम मरि जेबै यौ। पहिले झरबा ले, पहिले झाड़ दियो, झाड़ दियो। रे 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 रे, कथी बोलै छी तू रे? झाड़ दियो ना। रे रे, पहिले इनाम बख्शी पूरा कर तकर बाद जे छै से झाड़ै छै। सुनू ना। हाँ। ई ना जेते अंदर एकर स्या भी यहाँ तर है ना। रे अभी पूरे तू पूरी लागल स्या छै के की? हइए, टेंशन के लागल छी, एकर सुन, झाड़ सुन। दियो। सुनू ने, अहाँके कहलहुँ ने जोड़ा साड़ी देब ने तऽ एगो पर से एक पल्ला आरो देब। हाँ। रे जेना झाड़ दियौ। तू लंबा लंबा बोलै छी, तू छी 64 ते झुल्ली के तोरा नजर नहि आबै छौ जे ई नटिनिया छै 65। पहिले जे छै से इनाम बख्शी पूरा कर, ओहिके बाद जे छै से तोरा झाड़बो। जगे साई दुलरी लाग जो। झाड़ि दू ना। पहिले झाड़ दियो ना, हम छेबे छी ना। रे अरे सैं जब एकर हइए है तऽ कोन बात के गम? नहि टेंशन करू, ये हाँ। हमर से दिलदार छै ये। तऽ? ये एगो मंगबै दूगो लऽ लऽ कऽ देब। हाँ। तऽ कहबै तऽ घरो घरारी हम लिख देब अहाँके। हाँ। ठीक झाड़ू। छै। झाड़ि दियौ, नहि तऽ हाथ आर कहीं फूलि जेतै तऽ फेर दिक्कत भऽ जेतै। आठ चाटू फाट चाटू, आठ चाटू फाट चाटू, आठ चाटू फाट चाटू, गोदना के लहर झाटू, आठ चाटू फाट चाटू, गोदना के लहर झाड़ू, आठ चाटू फाट चाटू, गोदना के लहर झाड़ू, गोदना के जो। यो। जाओ। ठेलै छै यो। जाओ आब आराम ये से जाओ ना। सजली रे, जल्दी लऽ के आ गे। जाओ। फेर हमरा दोसरो दुआरी जाय के छै गोदले। ठीक छै। रे। हाँ। रे मनसा, तू तऽ लगै छै छिछोरा नहि रे, हट के बैठने रे। अरे छी छोरा नहि छियै। कथी छी? अहाँ तऽ बाप रे एकदम पूर्णिमा के चाँद जकाँ लगै छियै। आँय, अखन तक अहाँके बियाह नहि भेल हन? एना किया बोलै छी अहाँ? एहि दुआरे कि जखनी से अहाँके देखलहुँ हन आ हाथ पकड़लहुँ हन, जेना बुझाइ कि 440 वोल्ट हमरा दिलमे एकदम जनरेटर नहि फक फक करे तेना हमरा करे लागल। एना अहाँ बोलै छी, केओ देखत तऽ की कहत जे नटिनिया केहन छै? हमरा तऽ अहाँके गाँवके आदमी मारते मारते मुआ देत ना। अरे कुछो नहि करत। सुनू ने। बोलू ने। अहाँके बुरा नहि लागत एगो बात कहू? कथी कहबै? हमरा छोड़ि कऽ बात करू ने। बुरा नहि लागत एगो बात कहू तभी हम कहब। कथी? कहू। लेकिन बताउ ने। हाँ तऽ उहे तऽ कहै छी, कहू। गोदरा को देबै? नहि। केकर नाम? नाम न, एगो बात कहे के अहाँ से जे बहुत दिल से हमरा दिल में मतलब निकले के कोशिश कर, लेकिन डरे अंदर फिर घुस जाए है। बताउ ने। लेकिन एक बात अहाँके कहै छी। की? नटिनिया के पल्ला में जे पड़ै छै ने तऽ नटिनिया तऽ जे छै से अहाँके पता यऽ ने, हमरा सबके भोजन छियै साँप कीड़ा गिद्दर माकड़ सब खाइ छियै, तऽ हमरा चक्करमे जे पड़ै छै ओ छौड़ा जी नहि पाबै छै, मरि जाइ छै। अरे कोई बात नहीं, हम अहाँ ले अपन किया हम तऽ शरीरो त्याग कऽ देबै। आँय, किया तऽ नटिनिया के तऽ पूरा जहर से रहै छै एकदम भरल। कोई बात नहीं, हम अपने जहर छियै, अहाँ नागिन छियै तऽ हम अपने नाग छियै। आँय, चिंता अहाँ करी अहाँ कथी लए नाग करै छियै? छी? खाली अहाँ बजू ने, एगो बात हम कहू? कहू ने। I love you. आइ तक तऽ कोइ नहि हमरा I love you कहलकै रहए, लेकिन ई हमरा छोरा I love you कह देलकै। की कहि दियै एकर जवाब? किया तऽ एतऽसँ तऽ छुटकारा भऽ कऽ जाइ छै। I love two. तब तऽ बुझियौ आब हम बुझि गेली कि हमर प्यार के अहाँ एक्सेप्ट कऽ लेली। प्यार? हाँ। ना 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 ना, हम प्यार नहि करै छियै आओर ई झुल्ली नटिनिया केकरो मौत पर नहि पहुँचाबै छै। हम जीव हत्या करै लए नहि चाहै छी। किया सुनू ना, I love you वापस हम लऽ अहाँ रहल से छी। प्यार करै छी और अहाँ हमरा से प्यार करै छी, बुझली? और कुछो नहि हम जानै छी। अहाँके घरवाली यऽ सोय? घरवाली है तऽ की, घरवाली घर में रहते, अहाँ के लऽ के बाहर में रहब। घरवाली देखत तो अहाँके तऽ पिटबे करत, लेकिन हमरा नहि। पीट देत, हमरा भाग दिअ। घरवाली कथी ला देखते? लेकिन हम भागम केना? हमरा पैसा कहियो देला। पैसा कैला बात करै छी? आँय? जब अहाँके हम अपने छी लवर प्रेमिका सब कमा कमा के अहीं के देब तऽ पैसा कथी लए लेब सच सच्चे अच्छा कैला अहाँ चिंता करै छी सारा संपत्ति हम अहीं के नाम करि देब ई घर सब सब कुछ तब तऽ हमर माय छै एगो बहुत बूढ़ सूढ़ आ एगो हमर भाय छै तब हमे नहि जेबै वापस नहि नहि जाके कोन जरूरी है का उठ उठ जाओ अब अहाँ चलि जाओ हम घर देखे लेलियै हाँ जखनी मन कर तखनी चलि आयब जाओ लेकिन हम गोदलहुँ तऽ हमरा सुबह के सुबह हमरा बोइन नहि भेलै हन अरे बोहनी हम अहाँके कऽ दै छी कऽ दू हाँ कह दिअ ने लिअ गाल पर एकटा चुमा लऽ लिअ लिअ ना चुम्मा हाँ बोहनिए ने करबै कि हम लऽ लू चुम्मा हाँ लिअ ना चुम्मा हाँ ठीक छै आँखि मुनू आँखि मुनने रहू बजर खसुआ ई चलाकी कोनो केलकै लेकिन ई तऽ झुल्ली नटिनी अपने चलाक छै रुक एहन तोरा हम दाग दऽ दै छियौ जे जिंदगी भर याद रखबे जे ओ नटिनिया हमरा कहि कऽ गेलै जल्दी लिअ ने मन हमर केना दूर करै है चुम्मा हम्म चुम्मा हम्म चुम्मा हम्म चुम्मा हम्म चुम्मा हम्म बाप रे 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 बगाई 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 गदर गए गदर गए बाप रे आ आ बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे माय गे माय बाप रे यो की भेल यो माय गे माय यो की भेल बाप रे बाप याउ ये माय हमरा से के अखने गे माइया ई तऽ दाँती के चिन्ह छै बाप रे बाप याउ माय गे गे थो छिया ई नटिनिया आबि कऽ देखी तऽ हमरा सैक लागैया दाँती काटि कऽ चलि गेल माय गे माय यौ ये उठू ने यौ यौ बाप रे यौ कुछ बोलू ने जरूरी हुनसा किछु कहिने हेतै तब ने मोगिया दाँती कटलकै यौ की भेल यौ कतऽ गेलो गई की भेल कहाँ गेलो कहाँ गेलो मोगिया आँय? मोगिया कहाँ गेलो की कहलक अहाँके ये दांत काटि लेलक भरि करके गई माय गे माय तऽ अहाँ लपड़ सपड़ कलियै मौगी संगे हाँ हमरा बुझाय कि कहीं हमरा बिख ने लग जाए चल कोनो बुढ़वा से झरवा दी है कहीं बड़ी कस के दांत काट ले रे बजर खसाउ ना तोरा हमरा से ना मन भरै छौ जे छिछियाल फिरै छी मौगी छौड़ी के देख कऽ हम कहलिए प्यार के जाल में फंसेबे त पैसा भूल जेते तो तू हमरा ने कहते रह प्यार के जाल में फंसबै छै मौगिया के तऽ मार मारतियै जे भागि जैते रहे अपने मारक डोरी बाप रे बाप चल जल्दी तोरा चला विश्वास दे जल्दी करी।